एक छी सब सखी बहिन पा हम एक। नमस्कार सब सखी बहिन पाके गोर लागै छी, बड़की दीदी सबके गोर लागै छी, छोटकी सबके आशीर्वाद प्रेम स्नेह। हम कनि हड़बड़ा रहल छी दीदी ने, फर्स्ट टाइम मतलब पहिल बेर एना वीडियो बनेलियै ने, सखी बहिन पामे हम पोस्ट नहि करै छलहुँ हेँ ताहि दुआरे। तऽ हमर नैहर भेल दरिमा, हमर सासुर भेल मधुबनी ककना। हम अपन लुरिके बारेमे बतबै छी जे हम ई साड़ी दीदी हम अपने बनेने छी सिन्धीके। देखू हम पूरा डिजाइन देखाबै छी, देखू आँचल और ई साड़ी के किनारी और ई साड़ी और बहुत सारा बनेने छी दीदी, ओकर हम फोटो भेज देब अहाँके। आ एकर पैटर्न बताबै छी हम जे सबसँ छोट बूटी से स्टार्टिंग एकर की होइ छै। ई पहिल स्टेप, पहिल स्टेप दीदी एकर ई है। सेकेंड स्टेप दीदी लाइन, एकटा बूटी सिखलियै ओकरा 5टा बूटी जोड़लियै, ओकर बाद ई लाइन बनेलियै ओहि एक एकटा बूटीके जोड़ि कऽ। दोसर लाइनमे की करबै दीदी, आब एकरा एक पर एक जोड़ि देलियै, ऊपर धऽ देलियै, दोसर स्टेप भऽ गेल। तेसर स्टेपमे लाइन बनै जाइ छै और एकरे करैत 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 मतलब पूरा स्टेप बाय स्टेप छै ई डिजाइन सब। और हम ई साड़ी और बहुत सारा साड़ी बनेने छियै दीदी। तब दू चारिटा छै जे हम अहाँके फोटो भेज देब, डिजाइन हम अहाँ सबके देखा देब। बाकी हम ओकर डिजाइनिंग बहुत सुन्दर कऽ सकै छी, मतलब सोचि सकै छी अहाँके लेल एम्ब्रॉयडरीके लेल, साड़ीके लेल, सूटके लेल केहन टाइपके डिजाइन निकलै छै हम अहाँके बता सकै छी। जेहन भी मतलब मोन खुश वाला जे डिजाइन केलाके बाद सिंपल आसानो और मोन लायक। ठीक छै दीदी, सिन्धीमे हमरा एतबे आबैए, गोर लागै छी। गोर लागै छी सब गोटाके। हम सखी बहिनपासँ कल्पना सुमन। आइ हम अहाँ सबके ई एहि कपड़ासँ एगो लड्डू गोपाल जी के कपड़ा बनेनाइ सिखायब, ब्लाउज पीस सब। ठीक छै, एक देखू सखी सब, एकरा हम काटि लेलहुँ लड्डू गोपाल जी लेल। एक एना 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 चुनर देबनि और एक डोरी, एक कॉटन कपड़ा के डोरी बना कऽ ई नीचा के घघरा बनायब और एक माता के चुन्नी बनायब और ई लड्डू गोपाल के पूरा चुनट पड़तै। ठीक छै, और ई हुनकर अथी भेलै, हम अहाँके सिल कऽ बताबै छी। देखू सखी सब, हमर कपड़ा बनि गेल, ई लड्डू गोपाल जी के और ई माता जी के, दुर्गा माता के कपड़ा बनि। धन्यवाद सब गोटा। कपट विप्रवण वेश बनाए, कौतुक देख अति सजुपाए, पूजे जनक देव संजन समझाने, दे सुहासन बहु बिनु पहचान। पहचान को कही जान सबहि अपान, सुध भरि होई भई आनंद कहू भी लोक दुलहु उभय दिशि आनंद में। सुर लखे राम सुजान पूजे, मानसिक आसन दय अभिलोक भी शीलु स्वभाव प्रभु को विदुध मन प्रमुदित भई। रामचंद्र मुख चरण छवि लोक लोचन चारु चकोर, करत पान सादर सकल प्रेम प्रमोद नथो। समो बिलोक वशिष्ठ बुलाए, सादर सतानंद सुनि आए, बेग कुआरी सभा नहु जाई, चले मुदित मुनि आयहु पाई। रानी सुनि पुरोहित बानी, प्रमुदित शाखिन समेत शयाने, विप्र वधु किल वृद्ध बुलाई, करि कुल रीति सुमंगल गाय। नारी बेस दे सुरवर बामा, सकल सुबाय सुंदरी श्यामा, तिन्हि देखी सुख पाबहि नारी, बिनु पहचानी प्राण ते प्यारी। बार बार सनमा नहीं रानी रमा, उमा रमा सारद सब जानी, सिय सावरी समाजु बनाई, मुदित मंडप ही चलई लवाई। गोर लागै छी सब सखी बहिनपा के, बड़का दीदी सबके प्रणाम, छोटका के आशीर्वाद प्रेम स्नेह। आइ हम अहाँ सबके एकटा मजेदार बात सुनाबै छी, हँसी वाला, जे सही में भेल छै। हमर बौआ भेल रहथिन तऽ हम गाँव गेल रहियै, बेटी हमर, तऽ ओतऽ एकटा हमर दियादमे टोल पारमे एगो चाची छथिन, तऽ ओ चाची दलान पर से हल्ला केलखिन कि बहिन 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 दाइ यै, बहिन दाइ यै। तऽ हमर माँके भेलै कि जे बेन तेन देबऽ आयल, तऽ हमर माँ कहै छै चल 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 अन्दर चल, हमसब खाना खाइत रहियै, अन्दर चलि जो अन्दर चलि जो। तऽ हम से एकरा भरि गाममे डेंग कहै छै सब, तऽ हमसब अन्दर चलि गेलहुँ। माँ एलै, की बात है यै मुनिया माय, की बात? तऽ कहै छथिन कि बहिन दाइ कहलियनि हेँ कि जे हैया से हैया लौथ। आ तऽ हमर माँके भेलै जे की छै, तऽ कहलकै कि जे ऐं की अछि यै मुनिया माय, हिनकर बहिन हिनकर दिअर ठाढ़ भेल छै ने पंचमे, ई सरपञ्चमे जे भी छल हेतै, पंचमे ठाढ़ भेल छनि। बहिन दाइ लागि जाइ गेलै सब दियाद टोल पार गाम सब सब लागल अइ बुझलियै तऽ बहिन। तऽ ताहि दुआरे कहलियनि हेँ जे कनि दिअर पर ध्यान दिहथिन आ वोट दिहथिन। कहलखिन बहिन दाइ तऽ कहलहुँ हेँ जे दीदी सब कि हम पहिल बेर अपन जीवनमे मतलब एहन चुनाव प्रचार देखलियै, आओर बादमे पता लगल जे जीत गेलखिन। तऽ हमरा अखन तक ओ चुनाव प्रचार याद है जे बहिन दाय हैया लौथ तऽ कथी तऽ चुनाव पर्चा आओर देलखिन। हमसभ तऽ हँसैत हँसैत। ठीक छै दीदी, गोर लागै छी, बाय।